बौआ। हाँ। एनी आबऽ ना। ये कथी कहै छै के एते गर्मी में पंखा में बैसल छी तऽ बुढ़िया एनी आबा एनी ये जा। घास कऽ के अयली है, मारे रौदा लागि गेल, देख तऽ ई टाटी जे गिरल हौ। हाँ। से सरिया लेबे तऽ नहि होतौ। जे सरिया लेबै ने दै छै, राति में पानि उनि भेलै तब जमीन सब हौला भऽ गेलै, बुझलै जे टाट लगा देबै। एक आदमी के कहने छी बाँस दै लागी। हाँ तो कहल कि ये लऽ काकी जइहे। जा घर ही छी। या जा हमरो बौआ है। हाँ, आउ ने भौजी, बैसू ने। ए कनिया आबे कि नहीं गांव पर? हाँ, एहिठाम है। ए कहलिए जे बड़ घर अंगना चमकैने छिए। हाँ, ओ पानिओ पड़ली तहू से धोआ गेलै और तऽ निमन लगै छै कनिका। ठीक से छी ना काकी? बड़ चिकन छी। तू कथी लायला हा? ये काकी, हम तऽ कोनो कामे से अयली है। हाँ, तऽ आब गाय के घूमे फिरे नहीं तऽ कैला सवाल केला कऽ देली? नहीं, नहीं ना। भौजी भनेलिए। नहीं, काम छली तऽ अयली है, कहलिए खाना उना भऽ गेलै? हाँ, हाँ। खाना आरो भइयो गेल, नाश्ता कैले, आब खबै। ए, कहली ये काकी, बड़ जरूरी काम छल हमरा। कोन काम? देखियौ ने, हमरा नैहरा में मेला लगै है आ हमर माय कही अयबे कर, अयबे कर। ये तऽ भौजी तऽ चलि जायब कि जब माय कह जायब तऽ 2 दिन ला चलि जायब कि। चल जते कि कहबे ने। की आब भेलै? जयबो करी। आब हमर बौआ, ए बौआ, हे एमे सुनू ने काकी। हाँ, कथी? हो बतियौ, हम ताबे घर में छी कनिया लग। हाँ तऽ जो। ये काकी, हमर बौआ लए बाजऽ में हमरा डर लगै छल, ओहि दुआरे हम बौआ के कहलियै चलि जाय। हाँ, कोन बात है, कह। कहलियै देखियौ ने, नैहरा जाइके है आ मेला ठेलामे जनिते छी जे लोक 10टा अबही 10टा जाही नहि नेजमान हे। रही मंगलसूत्र सब बनैले, पायल सब बनैले आ जरूरी पड़लै तऽ सब बनकीमे धऽ देलियै आ ढौआ रहै नहि जे छोड़ा लीती कने बनकीमे देने छी। से कहलियै कनियावला नहि पायल आ कनि गलामे जे देखियौ ने केना सोन लगैए काकी। है तऽ। आ जनिते छी हमर घरवला बेईमान है, हमर घरवला कते नीक है। ओ तऽ हम जानै छी, बच्ची कनै। हाँ। कहलियै कनिया के कहती कनि दऽ दे, दुए दिन में जब आ नैहरा से चलि अबै मेला उला देख कऽ। तऽ जाइ छियै, देखो आब ओ देतै तब। ये काकी, हे जेहने आयब हम नैहरा से तेहने अहाँके सामान दऽ आयब, जेहने लेब तेहने दऽ आयब। नहि हम कुछो करब सामान के, विश्वास करू ना। हम तऽ विश्वास करै छी, आब ओ देत। पुछियौ ने कनिया के, पुछियौ ने, हे दऽ देती। अहाँ जे कहबै हँ ने तऽ कनिया अहाँके बात थोड़े कटतै ये काकी। तऽ ला ने, हम जाइ छी आब। हे पुछि ने। अच्छा। पुछि। कहै छी। पूछो पूछो कनि हाँ, जल्दी। पूछै छी, पूछो। पूछै छी। बुढ़िया बड़ नीक, जे जे मांगलियै से से पूरा कऽ दै है। आब देखै छी कनिया दै है कि केना। आइए भौजी, एकटा बात हमरा कहू तऽ अहाँ, हम अहाँके दुश्मन छी? नहीं नहीं, एक से के नहीं। तऽ ई मतलब मानि लू 2 दिन के लागि अहाँ नैहरा जाइ छी आ गौर गहना वाला बात छलैया तऽ हमरा कहलियै जाउ बौआ आ माय के कहलियै, आ हमरा नहि कहि सकै छी? नहीं, हम कहले कहू पिता उता जाय बुआ, ताहि दुआरे नहीं कहलियै। ये भौजी, हम भैया के कोनो नहि चिन्है छी से। नहीं नहीं, चिन्ह के नहीं, गाँव में चिन्ह है, उठक बैठक तऽ अहीं सब जोड़े रहो तऽ के नहीं चिन्ह? तऽ लिअ, छोट छिन बात लागि अहूँ रहै छी अथी रबड़ जकाँ नम्बर। सोना चांदी के दही, केकरा पेरह लागी, ओहि दुआरे कनि बुआ हिचकिचाइ छलियै। ये भौजी, अहाँ हिचकिचाइ केला छलियै? भैया साथे तऽ हम दिन राति घूमैत रहै हे छियै। एका के तऽ अखन जाइ छी, हमरा नैहरा जाइ के है। लू, अहाँ सब कनिया, कते जाइ हे छी। सुना, हमर कनिया खुरपा टूटा के सकाले दऽ दियौ। हे तो जेहने आब काकी तेहने दऽ जायब। झट करतै फेर। लू काकी, जाइ छियै। जा। अकेले हमहूँ पेरा जाइ छी। ई गेलै मौगी नैहरा से अभी तक ला देखै छी हंसुओ में दांत है कुटाइ ने। अब अभी हम चौरी में जाओ कि जाओ हम दांत कुटबाब। माल जाल से है पड़ले, पूरे घास भूसा सब ये रात में पानी पड़ली से भीज गेलिए। कनिया। के है? बौआ। ए काकी छै? हाँ। बैठ ना। हम बैठे छी। कनिया कहाँ? अरे बाब, नैहरा गेल हौ। नहीं आलो है? नहीं आलो बा। कोनो बात हो तऽ कह ना हमरा। नहीं, कनिये से भेंट करके। कहे ना गे, ओकरो कहबी तैयो हमरो कहबी तैयो बात एके होतौ। नहीं, कथू ओहने कनिया से कल कन भेंट दे। ए, भेंट घाट करे वाला बात हो? हाँ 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 तऽ ना हो काकी, अब लेकिन आई अभी चूँकि काल्हि अभी छौ कि अब मेला में गेल है, मतारी छली फोन केने ओकरे नेंगरी। ओकरे से गेली भेंट करे पर कुछो जे हो जो लेंगरी के तो बेटी के फोन कर दे छी कि आन गे आन गे। अब बेटी आ ये ली है तो बेटी ओहन रहते। बेटी अब नहिरा नहीं जाग। आ पुतहु के नहीं कहती बुढ़िया तो कहते ई सब घात तोरी सब कटले। हाँ गे की कहे छै परेशान अकेले पेरा जाइ छी। अब अब खानो बनेलिए, अब जाइ छी खैली, अब जाइ छी चौरी में। अच्छा त ला तो ले ने तऽ तू तऽ हम कहि देबै कि काकी आयल छलै। हाँ, कहि आ ना ओहन कोनो बात तऽ कह हमरा। नहीं नहीं भेटा के छलै होते तऽ ले ला हम जाइ छियो। मर्दावा होती बड़ पिताई हमरो माई घेर के धऽ लैत रहै है ओना के कहैत रहै छै कि बेसी देर नहीं टोक हम। भौजी जा हे चलि एलियै? हाँ बौआ एखन रस्ते में छी जाइ छी आब घरे। ए आ कहलियै कथी से केहन भेल मेला ठेला गाँव के? ये बौआ ये बड़ जमलै बड़ जमलै हाँ। मेला। ये नाच जे भेल ना मारि भऽ गेलै की मार ई तो सब गांव के लक्षण। हे हमरा गांव के जे वार्ड अध्यक्ष छै ओकरे कपार फोड़ि देलकै सबको मिल। बाप रे। तो ये बौआ स्टेज पर जति नटुआ जोड़े नाचे त नहीं मार खाती नेता भऽ कऽ गलती करती तो मार खेबे करती की? खैबे करती के हे टांग दुखाइबो आ जाके हमर पिताई धोत अहाँ के भैया हम। आ ठीक है जाला जाओ लेकिन एक बेर अहाँ अपन नहिरा घुमा देब हमरो मेला ठेला में। आब ला जाब आब ला जाब बौआ आब ला जाब। होते होते ई छौरा घर लगा के कतऽ चलि गेलै या ई छौरा के तऽ अजीबे माय। हाँ एम्हर या तऽ कह हमरा जे खेत लग कहले जाय लागी हाँ। तू ओहि रास्ता दने जे जाइ छलियो खेत लग हाँ तू भौजी ना हो असगरवा भैया के कनिया हाँ ओ ओकरा देखलियै अबै छलियै हमरा से भेटो भेलैया। भेलैया? हाँ कहली बा कनिया के जे गहना जेवर है हाँ से मांग के ल अइते। देख गेल छली नहीं रहलैया गे बुढ़िया गे हम देखलियै अलैया। अच्छा, तऽ हम जइयो। हाँ तू जो मांग के ल आ। हाँ तो चल। हाँ नहीं तो हमरा कनिया नहीं जेबहो? हम नहीं जेबै तो अपने मांग के लेने आ ना हम घरे छी। जा कनिया कनिया है के हम छी। के छै? काकी छी। ए काकी छै? हाँ ए काना ए आलो ए ना सुनै छियै? आलो काल्हि साँझ में आलो अन्हार में। हाँ ले ए नहीं सुनै छी? कथी कहै छियै? कनिया काकी आयल है बतैयो कथी कहैया काकी। हम आब ले बतियो। हाँ काकी सुन ना बड़ चिकन से आयला ना। हाँ आइए अइलियै। तो कहलियो कथी कनिया नहिरा जती दऽ दहो ना सामान। ये की कहू या काकी कथी भेलो? ये बरबारी के विपद बढ़ गेलै ये काकी। की भेलै? मेला लागल रहै मेला राति में हमरा माई के घर में चोर घुसि गेलै। चोर घुसि गेलै? हाँ ये काकी ये सब प्राणी गेली मेला देखा ढुइ गेलै चोर हमरा माई के घर में। ये काकी सब सामान छोड़ देलकै आई वाला सामान लऽ गेलै करीब। हमरे वाला सामान गद्दैया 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 हमरा घर में नहीं हमर पुतोह रह देते हो। ए काकी ए गलती भऽ गेलै ए काकी ये नहीं करू नहीं हमर दाबा तो बेईमान छै हमर बेटा हमर पुतोह हमरा रह नहीं देता काला नहीं देता। ये काकी बेईमान हम नहीं छी नहीं काकी। गद्दैया गद्दैया ये चोर हमर के तू हमर लऽ गेलै मांग के ये हमर काकी पुतोह नहीं रह ये हल्ला नहीं करू नहीं काकी ये जनता का ये तो हल्ला नहीं कथी के हल्ला है के कैला काने जाइ छै तू कथी भेलो? ए कैला काने छै कथी भेलो काकी? गद्दैया गद्दैया रे बड़ भारी जुलुम भऽ गेलै के रे उठ बौआ। के उठे न गए त कैला ओइ में सटि गेल छै कथी भऽ गेलो? कहियो ई हमरा घरे गेल रहौ नहीं न कथी करे छै घरे गेल रहौ। ये हाँ कथी भेलो त? रे तोरे विश्वास पर हम तोरा बहू के देलू तोरे तो बहू के त विश्वासे उठि गेलौ। तोरा विश्वास पर देलू से बौआ बड़ चिकन है हमर सामान दऽ देत तै पर देलियौ। गेल गेल लाज भी न लगे गए आय तो हमरा जाति कराबे चाहे के ये गहनो तहनो लोग दोसर के पेन के जाई बाहर के शौक से गेली लागे शौक से गेली शौक से केहन रंग की शौक आए कि ना फुक ले लेबै शौक में। काली मेला ठेला में गाना लगा के घंटा में जाना छम छम करे मेला में अब भेलौ ना चरबा देलिए तो बेवकूफ नहीं तर तोरा ए गलती भऽ गेल गलती भऽ गेल गलती भऽ गेल खून कर देबू तोरा। भाई ई घर में रहला कि नहीं बेईमान भऽ गेलै बेईमान हमरा बनवा देलक। ई बेईमान बनवा देलक। लायक नहीं हेबा टोला पड़ोसा सब तरह हमर नाक कटा देलक कैसी है कथी नहीं करे के चाही से काम कैला कहिए तो कथी केलको गा फरछा के कहबी आई गे। लाज के बात ही कथी फर्जी आगे कहियो हम ये न कही भेलै या शौक शौक जगह जे कि शौक ये न दे ओइ शौक में पूरे चूली में आग के लाना लगा ले दियो आय ओ त नहिरे न गेलै या कथी ते भेलै नहीं रह गेली से बात ना तोरा त सब बुझल की कहियो हमरा त बुझल हब ये दांत वाली हाँ। ई काकी के हाँ। ई ई ई अमरवा के परिवार के ई सोना मांग के लगले हमरा नाम पर पायल तब गहना कथी कथी आ कांदुर चोरबा देलकी देखो ना चोरल के कत्ता एकरा नैहरा में चोर घुस गेलै एकरा बाप के सामान ना लेलकी मतारी के सामान आ काकिए वाला सामान के चोरा लेलकै का त ई बेइज्जती वाला बात रहे ना ना करवा भाई ओ हमर घर वाले हमरा खाए न दे दियो वाओ केना मंगा लेना वाओ हमरा की कहै छै उपाय उपाय चुप रह। ई ई निर्ला जी के वजह से भेल ई निर्ला जी के वजह से भेल मेरा खून कर देबै एकरा हम शांत रह एक दे शांत रह एक रे एक शांत रह कन्या कन्या देखो जे हिसाब से तू बजै छह तो ई तो प्रश्न बुझा रहल है कि सामान चोरी नहीं भेल है काकी के क्रिया काका कहै छी भेलै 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 नहीं नहीं हम पूछे छियो है सुना त गे कि एहन कोन शौक है शौक हो जी कपड़ा लत्ता के 1000 2000 रुपया के एकरो साफ्टी मांगे कि शौक होती गहना के नहीं आय ई कते बड़का जिम्मेवारी है गहना सोना चांदी लोग कोहिला तो सोना चांदी बना छै बहादुर जका नजरिया ना कके बढ़िया बढ़िया आदमी रहे ना के ठीक अभी आ ये ओहिना तो मौगी के बाप रात खाई त दिन ला जाके दिन खाई ला रात ला चोर घुस गेलै आयो गहनो हमरे गिरियो हमरे बता दा ये नीक बात है ए, के, के, उठा, तू हमरा कहले ई बात ये बात हमरा कहले ए, तू सब हमरा देबे बेर नहीं कहले ओ हमरा साथे तू उठे जा बैठे जा तोहर विचार नीक हो ए, तू भाग जा भाग तू दुबारा दऽ देली। भाग भाग नहीं मारो ए, नहीं मारियो सब गोटे के गोर लागे कहै छै हमर गहना मंगा दे हो भाई गोर हम लगे छु तोरा माइयो के तोरो गई काकी अब तो ई कुकरम क लेलकै या अभी तो गु खा लेलकै वापस तो नहीं आतौ तोरा हमरा एक डेढ़ दू महीना के टाइम हम बेईमान नहीं छी भैया सब मालूम है मालूम है हमरा डेढ़ सब दू महीना के तोरा टाइम के दे कोनी हो। हम कमा खोटा के उ गहना होतौ तो गहना न तो रुपया होतौ तो रुपये दऽ देबो हाँ हो भैया हो दऽ दिया दऽ देबो कनिया के कहि दिया हाँ, दहेजुए होतौ हाँ, दहेज। कहि दिया तोरा कनिया बदमाश हौ बाप से शुरुए करियो कहियो कहियो सुनैत रहै छियौ चाहे हमरो झोटा पकड़ ले दऽ देबो काकी डेढ़ दू अच्छा महीना है, के टाइम दे तो समझा बुझा के कहबे कुछो जे कहतो न बउआ हमर तो हम उ सब कहबे तोरा परिवार हाँ के। होते, होते। घटना भऽ गेली तऽ एहिमे हम कथी 2 महीना दू डेढ़ दू महीना के टाइम देने कोनो महीना घर के- छोड़ के थोड़बे थोड़ भागि जाए नहीं भाग मेला जा तू मार ले, नहीं ले, करे ले। तो सब आ मारिए है ए, नहीं मारिए है समझा बुझा के कही न हाँ, कही हो। थैने तो समझावे जाइ छी घरे में चप्पले लके समझावे नहीं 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 हट न नहीं मारिए समझाबै हो मार दे मारला से हम नहीं होतो। नहीं मारला से मारबै ना नहीं। मारे के समझाबै छियै जान मारला से नहीं होतो भाई देखी बेकारे।